नमस्कार। अहाँ सबके लेल नया नया कॉमेडी वीडियो आर बना रहल छी। अहाँ सब जरूर माया प्रेम दो, खाली अहाँ सबके साथ सपोर्ट के कमी है। हस्त धन्यवाद। लाइक कर देब, सब्सक्राइब कर देब, पूरा वीडियो नीक से कनी देख देब। और यहाँ यौ बाप रे बाप, कतऽ छियै साथी सब? यौ श्रोता सब, आबो कनि ताकियो हमरा दिस, देखियो कते बढ़िया बढ़िया मॉडल सब लाबै छी, अते अते से लए कऽ अते अते तक। आब अते अते लाबि देब अहाँ आरके, आँय? तब देखबै। कनि देखियौ ने, हमरो सबके प्यार दुलार करू, like subscribe super Maithili comedy. देखियौ तऽ बाप रे बाप, कतऽसँ लाबने छियै से बुझलियै? पूछै छियै, कमेंटो करू ने कनि यौ। हे यौ, कतऽ के छियै बुझै छियै से? बाप रे बाप, कमेंट करू ने फटाफट हमरा सबके। देखियौ इतना धूप में हमरा और एते मेहनत से अहाँ और के लागी वीडियो बनबै छी, तऽ कम से कम अपन प्यार देखाओ और हमरा और के जते शक भर सपोर्ट करू, लाकि अहीं के गांव से निकलल अहीं के मिथिला के बेटिया छी हमरा और। अतने कहिते नमस्ते। देखियौ दोस्त सब, अहाँ सबके लागि ई कलाकार सब बहुत मेहनत करि रहल छै, बहुत संघर्ष करि रहल छै और साथे साथे हमरो से करवा रहल छै। ताहि लए कऽ अहाँ सब एहि सबके वीडियो देख दियौ। एहि सबके कमी कमजोरी जे कुछ भी छै अहाँ सब कमेंटके मार्फतसँ कमेंट करि दियौ, ताकि पढ़लाके बाद हमरोके समझमे एतै, सबके समझमे एतै जे आखिर कमी कमजोरी की छै। तऽ ओहि चीजके बढ़िआँ करल जेतै, बढ़िआँ करबै हमरो आरके। आ वीडियोके पूरा वॉच करि कऽ देखू, जाहिसँ हमरोके वीडियो वायरल होइ आओर ई कलाकार सब अगाड़ी बढ़े। तऽ हमरोके ई चैनल जे छियै, जाहिपर ई वीडियो सब आबि रहल छै, सुपर मैथिली कॉमेडी, एहि सुपर मैथिली कॉमेडीके अहाँ सब लाइक सब्सक्राइब आओर वीडियो अपना दोस्त सब लए शेयर करब, ताकि ई सब कलाकार सब अगाड़ी बढ़ि सकै। लिए धन्यवाद। एतेक कहैत